तो बहू के पुजारी न बनूंगी, मैं तो बहू के पुजारी न बनूंगी, जो जो बोलेगी सो सो करूंगी, जो जो बोलेगी सो सो करूंगी। अब मैं तो नुआ भी इसका खींचूंगी, अब मैं तो स्नो और पाउडर लगाऊंगी, आ इसका पैर भी हम तो दबाऊंगी। हाँ श्याम। कहलहुँ की, हाँ बोलू ने। अहाँ संगे हमरा तेहन लव भऽ गेलै, तेहन लव भऽ गेलै ने जे हमेशा अहीँके चेहरा हम देखैत रही। अहाँ हमर चेहरा देखैत रहू आ हम अहाँके चेहरा देखैत रहू। आ हम जे छै से भगवान से मनाबै छियै जे एहि जन्म की अगिलो जन्म तक अहाँ ही हमर सिया रहबै। अहाँ अपना हाथसँ बना कऽ कहियो नहि खायल करब। आइ तक तऽ नहि देलहुँ हम, मतलब अहाँके करऽ देलहुँ हँ, आगा सेहो नहि करऽ देब। जानै छियै, जहिया जे बियाह भेलै आ मड़बा पर जे अहाँ खाइ छलियै, तऽ ओहि दिना हमरा अथी लागै छलै बड्ड कि जे देखियौ ओ खा रहल छथिन आ हमरा एको बार पुछबे नहि करै छथिन, तऽ हमरा बड्ड दिलमे लागै छलै। तऽ ताहि दुआरे। आ देखियौ, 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 गप सपमे रोटियो जरि गेल। देखियौ, ठीक छै, अहाँ जरलो रोटी हमरा खुआ देबै, ओहो हमरा लेल अमृते समान बाप छै। रे बाप, हमरा फेर हाथ के अहाँके अमृत बुझाइया। हाँ, तऽ जाहि दिन चौठारी रहै ने अपना दुनू गोटा के, ताहि दिन जे अपना हाथ से हमरा खुएलियै, ओहि दिन से हमरा अपना हाथ के बनल हा किछु खाना अच्छे नहि लागै छै, नहि नीक लागै छै। लेकिन जल्दी दिअ ने हमरा। लिअ ने, कने नून लऽ लिअ। हाँ। दियौ। कहलहुँ की, बढ़िआँ से जे छै पनीर आनली हन, ओकरा बढ़िआँ से फ्राई कऽ कऽ आ तब पनीर के पनीर के तरकारी खाउ। बाप रे बाप। कहलहुँ कि एहिमे कनि बढ़िआँ से घी लगा दियौ ने। घी लगबै छी? घी लगायब तऽ मोटा जायब ने। घी नहि, शुद्ध सरसों के तेल खाउ, लिअ। आहा, ठीक छै, इएह भेलै, ई भऽ गेलै देहाती भोजन। लेकिन हमरा बड़ भूख लागलै। एकटा बात कहलहुँ बुझल की, अछि? लेकिन ई बात केतौ नहि बाजू, कोनो गाँवमे केकरो लगे। हमरा एक दू आदमी कहै छल। हँ, हम तते कसि कऽ अहाँ अपना हाथ से खुआउ ने, हमरा हाथो से लगैया तोरे। लिअ ने, खाउ ने। रुकू रुकू। आ हमरा जे खिएबै आ ऐंठ भऽ जेतै तऽ अहाँ केना खेबै? हमर दूध केना खेबै? नहि, जे छै से ओहिना होइ छै कि भला हो बुरा हो पति देवता हो। आ धा धा ए धा, बाप रे बाप, की काका आय बड़ा मौगी के गुलाम बनल छा, की बात है हो काका? रे, एहिमे गुलाम के कोन बात छै? आँय? ई हमर कनिया, हम एकर बर, आँय? तऽ एकरा सुख दुख में हम नहि संग देबै तऽ गौआ समाज देतै? ओहन सुख दुख कोन काम के जे मर्दाबा अपने से रोटी बेल बेल के मौगी के खियेतै। सुनू, ऐसे नीक है कि तू अहाँके चूड़ी की लगे पहनला, जरैया, साड़ी हैं? पहनला, सेनूर लगा ला, आँख में काजल लगा ला, लिपस्टिक लगा ला, रोड पर घुमा आ ओकरा शर्ट पैंट पहना दह चाहे धोती कुर्ता पहना दह। यौ, ई के छी जे जर छै? कहै छै लहरले आँच आ झट सना चूल्ही में से आँच घीच ई देलकै। छै मरद, बुझली? हाँ। लेकिन पूरा गाम में एकरा लोग छक्का कहै छै। गे दाइ, बुझि गे गेली दाइ, ने? हेबे एकर देखियौ। काजे एतबा छै, ओकरा घर में झकनाइ, ओकरा घर में रे। हमर बहू, हमरा जे मन है से करब। हैं, तोरा तऽ प्रेम जाबे तक- छेबे नहि अच्छा, करब। देखै में ठीक नहीं, माथा में ठीक नहीं आइलू हन हमरा सबके फैलाबै ले। हम तऽ जेबे करब, लेकिन ई जे मर्दावा के मौगी बनेल छियै जे ठीक नहि कऽ रहल छियै, बुझलियै? आब तऽ हमरा बुझे एकरा पर शक्को होइए कि सही में हिजरा है कि छक्का है, पता नहीं की है नहीं है से नहीं गे जाने। गे आँय? हाय। हमरा बुझा बुढ़िया छक्का नहीं रहे, एकटा जे बूढ़ भऽ जाइ है तऽ से है बुढ़िया छक्का लगैए। यौ, एहन बात नहि कहियौ, अखनो हमरा जे छै से आब 6 महीना के होय वाला है, छै। ए, छोड़ू ना। चुप। है, ई छोड़ू बुढ़िया- ना, ई बुढ़वा से ककरा कथी से- होयवला है? अहिना दुनू से बहु लव करबै, बुझलियै? आ जरऽ वाला चट खाउ। बढ़िया है, बढ़िया है, खा, हाँ। बाप। देखिए, देखिए। साजन को आंखों में प्यार। ए, बाप रे बाप, बाप रे बाप। जरऽ वाला उड़ाले चट। बाज बाबनी जब तक है जवानी। बाप रे बाप, भक्त मौगी के रे। गुलाम छा, मौगी के रे, गुलाम। तोरा अपना घरवाली सब प्रेम नहीं भेटे छै। प्रेम क्या सब करते दिन हो? झाड़ू सब मारै मौगी के छथि। काम है कि मौगी घर के काज करे है, बुझला? मर्दवा के काम है बाहरा के काज करे यौ, के। जो जो हमर घर वाला जे कतौ चलि जाइ छै ने खेती पथारी या परदेश तऽ हमरा नीक नहि लगै छै। कहै छै बिन साजन के आंगन अच्छा नहीं लगता, एक सजनी के सजना चाहिए, बिन साजन के घरवा अच्छा नहीं लगता। लीजिए, खाइए। कनिया जरै खूब छै। खा, खूब खा। बाप रे बाप। आ खिया खिया के बहू के एकदम चौकस कर। चौकस नहीं करबै तऽ। गुर्जा जो जोगिया है, अहिना गुर्जा जरै तोरा। हाँ, हाँ। अहिना जरै ए, तोरा। एना के एना ना कर, एना ना रोड पर हाँ। जाके साड़ी पहन के नुआ पहन के एना ना करिए, एना ना। घर में हमरा खुआ देना तब हम की रोटी बनबै ला पति जल्दी। चलि पता नहि कतऽ से चलि अबैया सब देखै लए। चलि गेलै। हम जाइ छी घर जाके खाइ लए। हये आहिरो बा। और बेल दिया रोटी? हाँ बेल दियो। कैटा? बस 5 गो और। 5टा और बना दिया। आ प्रेम से घरे में खाओ, कोनो चीज के कमी हुआ तो हमरा कहब। कहल कहि जे। हमरा तऽ टेंशन बढ़ा देलक। हये भौजी। यौ की भेल? ए, परेशानी में छी। कथी के परेशानी में छी? की भेल? मन अरे खराब घंटी भेलै? काका नहीं है? की भेलन से? ए घंटी काका अपना हाँ। कनिया के जे है काकी के हाँ। रोटी बेल बेल के खियाबे, बुझलिए? अच्छा। इएह हमरा मंगला कहलक। हाँ। आ केना ने केना हमरा कनिया के पता चलि गेलै। आ हमर कनियो कहे है कि आब अहों बना बना के खियाओ। आ बताओ हम मौगी के खिया सकै छियै बना के कहियो? ये तो बढ़िया बात छै कि ने? ए। दियौ बना के खाइ ले, हमहूँ हिनका जाइ छियै कहै ले। हाँ, हाँ, किया ने कहबै? जे की अहाँ- कहै छै, लोक देखै छै कनिया के बना बना के खिबै छै, घंटी हम ओहन कटा के, मर्द हमरो नहि छी कि दिअ। कनिया के गुलाम बनि के रहब, मौगी के जा, गुलाम बने वाला नहि आ छियै। यौ कनिया देलक अहाँके तऽ उ भेलै मर्द के गुलाम भऽ गेलै, आँय? हँ। मने नहि भेलै। आ अहाँ खिएबै तऽ उ भऽ जेतै मौगी के गुलाम। एहनो हमरा कतौ खानदान में भेलै नहि हँ? भेलै जे आँय? औरत आबे है तऽ मर्द के खियाबे, आ मर्द नहि खिबे बना बना अरे के, खानदान बुझलियै? के बात छोड़ू ना, खानदान में जे भेलै से भेलै। आबक युग में जे भऽ रहल छै, मॉडल युग एलै हन, मॉडल सब कुछ भऽ रहल छै, हाँ। नीक करै छै, भने औरत बैठल नहि, नहि, रहतै, हमरा बस आ मर्द सब अहाँके कुछ किया नहि कऽ नीक कऽ लगत? देतै, अहाँ से तऽ कहू ने पहिले। बेकारे कहि देलियै। आब अहूँ भैया के कहबै कि बना हम बना तऽ के। जाबे करै ए। छियै कहै लए, बुझा बड़ बड़ खुशी मन है हमर, बुझलियै? भने नीक भेलै हमरा कहि देलियै अहाँ। नीक। कते नीक काम केलियै अहाँ से कहू पहिले। हमरा तऽ मंगला आँय? कहलक तखन से टेंशन में छी, आ अहाँ आर टेंशन अहूँ भैयो के टेंशन बढ़ेबै। भऽ गेल। जाबे करै छियै कहै लए, हम तऽ कहबै हमर साड़ी खींच दिअ, हम सुतले रहै छी, हमरा पैर में तेल लगा दिअ, कहबै नहि? देखियौ जे करबाबे के है करू, हाँ। लेकिन हम नहि साड़ी खिचबै नहि बना के खियेबै, बुझलियै कि नहि? हम ओहन नहि छियै, हम कमा कमा के खिया सकै छियै, लेकिन बना बना के नहि खियेबै। हँ, तऽ मर्दबा कमा के आनि देतै, आ हाँ। घर में के करतै? मर्दबा कमा के आनतै, आ मतलब घरो घंटी में करतै। घंटी काका जकाँ हम बनि जाउ। हाँ। नहि गुलाम कि बना बना के सुबह शाम पैर जा देबै, बना के खियेबै, एहन हमरा बात तऽ नहि होत। किया नहि होतै? बेकारे कहि देलियै अहाँके तऽ आओर बेकारे कहि टेंशन देलियै, बढ़ि आरो जायत। आरो करै है। ये लाली भौजी। की बौआ, कहू ने। गाँव में तऽ देखै छियै दोसरे दोसरे चीज हमरा देखे के भेटै। ककरा की भऽ गेलै? घंटी बुढ़वा नहीं है। मरि गेलै? मरलै कहाँ, उ सरधुआ मरे वाला है मोकिया हा। की भेलै जे? बहू के रोटी बेल बेल के खिबै है। के my. मौगी रहै है बैठल पलथी मारि के। हाँ। अपने से बुढ़ा बुढ़ारी में हाथ पैर झरकाबै है, रोटी रे तरकारी रे मुंह के खियाबे है, बुढ़वा बुझियौ। कऽ के दै छै? हाँ। देखियौ। ई देखियौ तऽ ई बूढ़ पुरान भऽ के एना करै है, तऽ ओहि हमर मौगियो के नसीबे छी बौआ, हमरा बोखारो जे लागि जाय तऽ अहाँके भैया बार्निश घर के हमरा सरदुआ नहि देबे। आब उ केहन मनसा छी जे रोटी बना बना दै छै, बुझियौ। देखियौ अरे उ तऽ। सब भेलै मर्द नै, आँय? अहाँके भैया भेलै, हम सब मर्द मर्द। ने, हाँ, मर्द भेलै। हाँ। ई बुढ़वा जे छै से गांव समाज के संस्कार खराब करै छै। खराब कर रहल है। काल्हि के डेट में हमरो बहू एतै तऽ हमरा की कहतै जे हम हाँ। बैठ के खेबो मर्दवा, तू हाँ, हमरा हुनके बना के कह, खिया। जे बना के हमरा आँय? भनसा भात कऽ के तऽ दे। गांव के तऽ अथी आ रिलेशन थूक खराब। नहि धैलियै ये देखलियै ए तऽ। खूब कहलियन तैयो खूब नोचै पकड़ि पकड़ि के दुनू परन। दुनू तऽ जानबे करै छै तेहने जेहने सिया तेहने बहू। आ बुढ़ियो के तऽ देखै छी बाबा लट लट करैत हाँ, रहै हाँ, छै। छम छम बुढ़ारी में मेकअप तोपि लेतै, तेल लिपस्टिक लगा लेत, आ आ कहतै कि जानै अभी छियै जुआन ई छै। बात कानो कानो भर गांव भऽ जेतै। भऽ जायत, हम तऽ कहै छियै भऽ जाय, भऽ जाय। हम कहलियै बुढ़वा के जे चूड़ी पहला साड़ी पहला सबसे नीक ओकरा धोती आ कुर्ता पहना दह हाँ। आ तू ही मौगी बनि जा। वएह करतै, करतै बूढ़ी, बुढ़वा बुढ़िया के वएह लिखले हाँ, छै। तऽ अहाँके भेटत ने तऽ कने कहबै बुढ़वा। हमरा भेटतै तऽ हम अहाँ तऽ थूक देली, हम एक चोटा खखार धऽ हाँ, देबै। धऽ देबै। के पुजारिन सुनऽ, सुनऽ बनूंगी। काका, अरे हिनके हम खोजै छलियन, बुझलखिन? कतऽ जाइ छथिन गीत गाबैत? कनि चौक दिस चललियै यऽ, कनिया के किछु सामान सब छै ने। हाँ। आ मेकअप तेकअप के। अच्छा। हाँ, तऽ कहलियै आनि दै छी, कहलक हाँ। हम अपने जायब। कहलियै नहि नहि, अहाँ कनिया भकाइ तक निकलऽ देलियै, हम अपना कनिया के देखलियै कहियो? नहि, नहि, से तऽ कहियो नहि निकलऽ देलखिन तऽ कनि काकी जाइ के। छियै कि सामान सब छै कीन कऽ दऽ देबै। और सब अच्छा। नीके छ न और सब ठीक छै काका बुझलखिन सुनथ ने एगो चीज हाँ। एगो चीज तऽ ई बड़ नीक काज करै छथिन काकीके जे खेनाइ बना बना कऽ दै छथिन साड़ी खींच दै छथिन तऽ ओ काम हमरो घरवलाके कनि सिखा दैतथिन तऽ ओहो ने हमरा कऽ कहतै गाँव घरमे तऽ ई बहुत नीक काम कऽ रहल छथिन जे औरत नहि खाना बनेतै आ इएहके मर्दे खाना बना कऽ देतै से कहत पहिले कते नीक तऽ काम करै छथिन तऽ कनि सिखा दैतथिन है देखियौ बुढ़वा पैर में केना भऽ गेलै। चप्पल नहीं छ हैं? हाँ। हैं? निकाल के चप्पल मारा ना हमरा चप्पल के हैं? मारो पागल भऽ गेलखिन पागल की भऽ सब गेलियै कहत तऽ? चप्पल मारे के बात करै है छियन तू हमर हैं? तारीफ करै छ कि मजाक उड़बै छ से पहिने कह तऽ देखियौ मजाक उड़बै छियन हैं? अरे जेना जेना ई करै छथिन तेना तेना जे कहितथिन जे कनि साड़ी धो दैतै के रोटी बना कऽ दैतै भात बना कऽ दैतै हम पलंगड़िए पर सुतल रहितियै तऽ कते नीक अच्छा। लगितै से कहत पहिले देखो। आँय? ई कह के बात नहीं छै हाँ शुरू में जहिया से बियाह कऽ केलक ना अच्छा तहिए से प्रेम हेबाक चाही बुझलक हाँ। ना ओ प्रेम तोरा अंदर में नहीं छ जे तोरा घर वाला पसंद नहीं करै छ तोरा बना के नहीं दै छ तऽ सुनत आ ने काका। हमरा आ पसन्द नहि करै छै तऽ ई सब बूढ़ बुजुर्ग छथिन हाँ। सिखा देथिन ना जे बौआ रौ हमहूँ एना करै छी आ तहूँ करही कनिया के ओना तऽ सिखेथिन ना से कहत पहिले तऽ कोन खराब बात कहै कथी छै लोहा आँय? आँय? जे टेढ़ भऽ गेल छै ओकरा सोच कऽ दी हथौड़ा लोहा मारि की कऽ। छै खराब लोक जे चीज लोक नहि करैत रहै छै जे संस्कार जकरा पास ए मे नहि तोरा छै, घर वाला में ओ ना। चीज नहीं छ ना आँय? तोरा में छ जे तोरा प्रेम करता आ बना के खुएता केना नहि अरे प्रेम करतै से कहत ने पूरा पहिले। गाम में बुढ़वा एकटा कहत। घंटी लाल छै ना जे आ। अपना कनिया से बेसी प्रेम करै छै और के सार करत हैं अरे इएह तऽ देख ई कऽ तऽ सब सिखा डरै छै देथिन तहन ना सिखा अरे दियौ। कते नीक लिपस्टिक लगा लैत काजर लगा लैत आ कहितथिन तहूँ लगा ले आइ, आ सौंसे घूमतै तऽ तों नीक सिखेबहक लागतै, से ओकरा जे कहत पहिले। प्रेम करै लए कि हम आँय? करबह आँय अरे हमरा केहने नहि ने कहतै हमरा तऽ मारत एहन बात कहबै तऽ मारत बुझलखिन नहि, आ ई जे बजा कऽ- कहथिन आ बुझते रहियै गाँव घरमे ई ई संस्कार एलै हन नया रीति रिवाज तऽ तहन ने ओ करथिन से कहि रहल छियनि हिनका बुझलखिन से कहै तऽ छियनि बुढ़वा हिनका। सठिया जाइ छै एके बुढ़वा रत्तीमे। सठिया जाइ छै। आँय? केना बजै छथिन जा से जा कहत पहिले हाँ कतऽ जेबै तोरा घर वाला में वो चीज नहीं छ जे प्रेम करता हमरा में छै बाप रे बाप हमरा में छै आ, हाँ। आ हमरा में हमरा छै। घर वाली जकाँ सुंदरो नहीं छ तू हाँ, हिनका कहला से एक चुरुक पानि में डूब के मरि जाउत हिनका हो हो मंगल भैया हाँ झूठ की कहिया ओहि दिन तू कहला तऽ हम हंसी में उड़ाबै छलियै घंटी काका वाला बात नहीं कहला कि बना बना के खीबे है हाँ तो हम तो मजाक समझिए कि बड़ा गलत कऽ रहल है अब गलत हमरा घर में भऽ रहल है की है हमरा कनिया के कोई जाके कहि देलके कि घंटी काका अपना कनिया के बना बना के खीबे है बुझी। आब कनिया हमरा घर में झगड़ा करे है कि अहो बना बना के खियाओ ले भेलै ने भेलै ने बीमारी पटलै ने एक घर से दोसर घर में वएह टेंशन में हम आब छी आब। तेसर घर में जेतै चौथा घर में जेतै पांचवा घर एनाहिते सब भऽ जेतै मौगी के तोहर कनिया ठीक गुलाम। है ना? नहि ने कुछ हमर कहत। तऽ अभी बियाहे नहि भेलन तऽ हमर कनिया कथी करतै ओहो तैं तू मन तें मन दुआरे बजै छ मन ने मन नहि हमहूँ सोच में छी पड़ल जे कहीं आइ काल्हि के कनिया बियाह कऽ के तऽ ओहो नहि कहत जे मर्दबा तू बना के खिया आ हम बैठ के खेबो एकर उपाय कुछ बताबऽ केना मतलब समझते उ केना होतै बुढ़वा के जाके बढ़िया जगह से अथी करे पड़तै समझावे बुझावे पड़तै तब ने होतै हाँ तब कहबे देखियो आब कहाँ बनबे है उहे ना। आ दबाब देलके तऽ नहि बनबे है नहीं तब तऽ ओहो सब पूरा गाँव के तब ई गाँव के नाम चेंज कऽ के राइते से खाना नहि बनबे भूखले छियै बुझले बुझल ने कहै छियै एना पूरा बीमारी पड़ि जेतै आ तब जे सब मौगी के गुलाम बनि जेबी बनि जेबी ना हाँ। तऽ ई गाँव के नाम चेंज कऽ के लिखा जेतै मौगी के गुलाम टोला बताबऽ बुझली तऽ से होतौ अब तखन से तऽ हमरा टेंशन में छी आब की बुढ़वा भेटतौ ने हाँ। तऽ जाके ओकरा कहिहे आ नहि तऽ बुढ़िया भेटतौ तऽ कहिहे कहबै कि हम तऽ जे नहि से कहि देबै बुझल हाँ तो गंदगी फैलाय कबे बंद कऽ दै जा काकी हाँ हाँ गोर लागै छियै आउ आउ आउ। की केना केना अयलहुँ हमरा अङ्गना आइ अहाँ बैठू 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 की कहियै हिनका जकाँ नसीब तऽ हमरा नहि छै की की भेल अहाँके मतलब काका हिनका जे मानै छै जेना तेना गाँवमे तऽ ककरो सएह नहि ओना मानै हँ से तऽ छै की कहूँ हेबे अखन चलि गेलखिन हन कल पर कहलियै ने की? हाथ पैर धोइ लए देखै छियै बना कऽ गरमे गरम खुएलखिन हन आब कहलखिन खाना टाइममे जे छै से पनीरके तरकारी दालि भात तरुआ तरुआ भुजुआ सब बना कऽ दै छथिन एतऽ तक नहाय जे छियै से कपड़ो तक उएह खींचै छथिन आ सुतै छियै तऽ देखै छियै एकदम जे छै से सरिसोके तेल लऽ कऽ बरग रक हमरा मालिश करैत रहत देखियौ केस आर केना बान्है छथिन हँ काकी एगो बात हम पूछै ले नहीं हिनका से की देखू ने माथा पीड़ाइए राते से हँ दुखाइए आ कनि भिक्स तकिया तरमे रखने छलियै कहलियै मनसाके लेकिन हमरा माथमे मलि दिअ से मारल आ हुरपेठऽ लागल। मैया के मैया, अहाँके घर वाला ये? हँ, धक से काकी हिनकर आ काका के प्रेम याद पड़ि गेल। मैया गे मैया, ये कनिया तऽ बौआ नहि अहाँके सेवा सत्तर करैया कुछो? माथ में भिक्स मलऽ के बाद छोड़थुन, एक गिलास पानि जे मंगै छी, बिछौना पर रहै छी, देह हाथ दुखाइत रहैया से नहि दैया। कहलहुँ की ये घर वाला के तऽ कब्जा करे के 2 मिनट में चुटकी के खेल। पूछलियै न, खाली नून तेल पढ़ा के खुएने छथिन कि काका के की केना की करै छथिन, कहीं हमरा कहत न। हमहूँ चाहै छी जे हमरो साँय अहिना गरम गरम पकबै। हाँ। आ हम खैती। ई हमर गोस्तर करैत रहैत नहिती तऽ कपड़ा धोइत, घर अंगना बहारैत, मतलब घरके सब काज करैत की। हाँ, हमर देखियौ जे पति पत्नी के छियै। हाँ। से एने आउ, ओना कोइ सुनि जेतै। हाँ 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 देखियौ। आ तुरंत एके दिन में जे छै से सुधार भऽ जायत, आ तब अहाँ जे कहबै हाँ। से करतै। ओ नमक पढ़ेलहा से भी ज्यादा फायदा करै छै ई मंत्र। देखियौ, जनैत रहिती तऽ हम पहिने हिनका से हाँ, पूछ लेने आ रहिती। जाउ ने, आ तब जेना जेना कहबै तेना तेना अहाँके कहत। अहाँ बिना तऽ बुझियौ जे कतौ परो परदेश जेतै तऽ अहाँके सूरत लहरि कऽ नहि कतौ नहि संगे रहि संगे नेने जेतै की? हाँ, कतौ नहि रहि सकैया। ठीक छै तऽ चाय आर पी लिअ ने। न, चाय नहि पियब, आब जाइ छी, जे कहलखिन से पर हाँ ध्यान लेकिन देबै। कारी बाबा सुनू, ककरो लग नहि बजबै, नहि तऽ ओनाही मौगी मनसा से तऽ बुझै छियै कते जरैत रहै छै। हम हिनका साहब के देख के जुड़बै, हिन हमरा साहब के देख के जुड़ैहत की? ठीक छै, आबैत रह हम। जाउ दाइ गे दाइ, कहै छै कर भला तऽ हो भला, भलाई कऽ देलियै बेचारी के, अपन पति पत्नी में सब अपन मेल भऽ जेतै। ठीक लख जा रही है। हो घंटी काका, तोरे तक कहै छलियै, एक बात बताबा, तू हमरा जिए देबा कि नहि जिए देबा, बताबा? हैं? जहर तहर दिलियो तोरा रौ? जहरो से बड़का जहर तू दऽ देलक हन। एहो एक बात बतबा, मर्द औरत के खीबे है कि औरते मर्द के खीबे है? अच्छा, ओ जहर पी लेने है बुआ रे रे। तोरा मजाक सुझा, हमरा नहीं, नहीं, टेंशन होया। बुआ सुन ना, ई जहर अखन नहीं पी, बुझली ना? सबके बस के बात नहीं छै जहर पीनाइ, बुझली ना? ई लव वएह वाला तऽ ई जहर यहाँ से हमरा अंदर जेबे नहि करे। एक बात बता। केना जेतौ? आ नहीं जेतौ ना तऽ जिंदगी तोहर झंड छौ। झंड छौ ने, झंड भऽ गेलै। भऽ गेलौ ना? हैं। तू अपना घर वाली के खीबे छला से ठीक है। हाँ। लेकिन प्रचार जे सौंसे गांव भऽ गेलै, हमर कनिया हमरा से झगड़ा करे है। हाँ। कि अहाँ बना बना के खियाओ, देखियौ घंटी काका खीबे है। अरे तऽ एहिमे खरापी की छै, हमरा से कह तऽ खरापी की छै? दोसर मौगी के उल्टे बना, दोसर मौगी के बना कऽ खिएबही कि अपन मौगी के? रे अग्नि के सात फेरा लै छी। हाँ। लै छी ना 7 जन्म तक। की कहै छी तो? हमर साथ दिअ, हम तोहर देबह, तू हमर दिअ, कहै छी ने? हाँ हाँ, तू दहक बुझला, हमरा ज्यादा प्रवचन नहीं सुनाब। टें हम नहीं कमा के अथी बना के खीबे वाला छियै, बुझला कि नहीं? तू तें आ बात छै, ओहन सूरत सकल छेबो नहि करो जे कनिया तोरा प्रेम कर। ए, प्रेम तऽ तेहन करे, सूरत लेकिन टेंशन सकल बुद्धि हेबाक से चाही। भऽ गेल हन। एहि जिगरा हेबाक चाही जे जिगरा घंटी हेबाक। लाल लग छै। देखा, अभिये हाँ। सुधरे के टाइम है, बुझला कि नहीं? एहन बना उना के खीबे वाला टेंशन हटब, नहीं तऽ फेर हम सबको एबा दबाव देबा। हाँ। तब बुझियब, कियाकि सबके औरत खराब भऽ गेलै हन। अहिना हमरा जे छै ने, ओ नहि छौ दाँत जे उगल छौ मौगीके? हाँ हाँ। हाँ, सेहो एक दिन हमरा कहै छल, कनि हमरो घरवलाके कहियो ओहिना रोटी बना बना कऽ खियाबै रे। ई कहऽके बात नहि छै, अन्दरमे ओ चीज हेबाक चाही जे मौगी तोरा प्रेम करतौ आ बना कऽ प्रेम हमरा करे है, बुझला ए, कि नहीं? जोना जोना लेकिन प्रेम में ए, जे जोना। विष घोल देलक हन, हाँ, से गलती हाँ, केला गलती। गाम के बर्बाद करबै, देखै छियै के की कऽ लै छै। अपना मौगी के खिएबै तऽ लोक के करेज फटै छै। ये चाची। की यौ, की भेल? कहाँ जाइ छी? यौ, टोला पर से कहै जाइ छै अबै लए, काम से फुर्सत नहि होइ छै। काम से बुझलियै? फुर्सत ताहि नहि आ दुआरे गाँव में जे जे से घटना सब घटि रहल है, भऽ रहल है, से अहाँके नीक लागि रहल है? कथी घटना भऽ गेलै हन? ककरा की बुढ़वा भऽ जे गेलै हन? मौगी बनि के आ बुढ़िया के रोटी बना बना के खिबै है, बेल बेल के। हाँ। मौगी के गुलाम बनल से नीक कऽ रहल है? यौ, तऽ कते नीक तऽ काज केलकै हन। देखै छियै, हमहूँ हिनका कहलियै हन जे हम पलङ्गिए पर रहब आ अहाँ हमरा की कहै छै रोटी बना कऽ दिअ, खाना बना कऽ दिअ, हमर साड़ी खींचू, हमर पैर जातू, कते नीक एना तऽ काम करू ने, करै साड़ी छै। कैला अहाँ पहिने छी? हाँ। चाचा वाला फुल पैंट शर्ट पहन लिया, जींस टी शर्ट पहन लिया, ई साड़ी खोल के चाचा के दऽ दियौ। तऽ ओहो हो, जब गाँव घर में लोक करतै ने तऽ हम करबै? केहन बात अहाँ कहै बाप रे छियै? बाप, देखियौ देखियौ। देखियौ, सेम टू करै सेम बुढ़वा वाला परछाई एकरा पर पड़ि गेलै। हाँ। पड़ि गेलै बुढ़वा वाला परछाई। बढ़िया है, बढ़िया यौ, है। अहाँ कहि अहाँ दूसै छियै एहि दुआरे लोकके जे अहाँके अभी बियाह नहि भेल यऽ, आ जखन बियाह हैत ने तखन जे कनिया आयत आ तब जे कनियाके सब कुछ कऽ कऽ देबै तब कहत ई लोक। कहियो नहि बुझलियै? हमरा एखन से जे भऽ बाजै सकैए। छियै से। मरि आइ जेबै तब लेकिन बुझबै मौगी केहन के होइ एकटा छै। टहल नहि करबै। मौगी खाना बना के हमरा खिएते, हम बाहर से कमा के पैसा पठेबै, बुझलियै ने? अही ठिन कहै छै अनका दुस गेल और वही अपना काचे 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 बड़ी कहै ने, इहे सब चक्कर में त हम बियाह नै क रहल छी। ओ आदमी सबसे ज्यादा मौगी के गुलाम होय छै। अहाँ सब आरो हेबै, अहाँ सब गांव के बदनाम क रहल छियै, हिनाई क रहल छियै। मर्दाबा के मौगी अहाँ बना देलियै हनकर अथी करै छी। हमर घर वाला जे लिपस्टिक कियो लिपस्टिक काजर लगा लेथिन आ घूमथिन त हम सेहो कहबै अहाँ घूमू, बुझलियै? हम नहि जियब घर में, कते नीक लगतै। गांव में जेना बुझा फसरी लगा के हम मरि जायब। कैला फसरी लगा के अइला फसरी लगा के मरबै? यौ अहाँ केहन बात करै छी? नहि दूर जाउ, दूर जाउ। नीक कहने अनकार अथी नीक लगे है, नगर के लोग थूक दे त नीक लगे। जाउ, हम जे मन करे से करू। हिनका वाला जींस टी शर्ट पहिर के सौंसे गाम घूमबै। हां जाउ, लुंगी हमर ले खोल के दऽ दू। के अहाँ वाला लुंगी ला की करब? अपना घर वाला के ले। काका गोर लगै छी। हिनके ओतऽ जाइ छलियै हमरा? हँ, हमरा एहिठाम कोन काज पड़ि गेल? बिना काज के कोनो थोड़ी जाइ छै ककरो यहाँ। एकटा बात कहथुन काकी, हिनका की एहन केने छिन कि काकी के गोस्तर करै छथिन ई? आँय की करै छै ओ? कथी हमरा करतै? हम करै छियै ओकरा। हँ, हिनही करै छथिन हुनकर गोस्तर, तऽ हिनका की एहन कऽ देने छिन जे एक दिन हम गेली ने तऽ हम कहली काकी जे कक्का हिनका मतलब भानस कऽ के दै छनि, देहमे तेल लगा दै छनि, कपड़ा लत्ता धो दै छनि, सब किछु करै छथिन, तऽ की एहन केने छथिन जे मतलब एते काका यानी हम ओकरा एते सेवा बर्दाश्त करै छियै से? हँ। तऽ हमरा हमरा जे मंत्र एकटा कहलखिन ने, आ कहलखिन कि अपना घरवाला के जे मतलब ई मंत्र के अथी करबै। अच्छा। तऽ जेना हमर घरवाला हमरा प्रेम करै छथिन सब चीज से, तहिना अहाँके घरवाला करे लागत, लेकिन खाख करतै। हमरा जे मंत्र अथी कहलखिन काकी कान में, से मंत्र तऽ हम उच्चारण केलियै, लेकिन बहक पोता हमरा लतिया भी लागल तहिया से। ताहि लेल सोचलियै कि जाइ छी हिनका कहै छी बह के मांग पर के झोंटा नोच लीती। आब कतेक जवाब दिए हम? आ तऽ तो की चाहै छ हमरा से? तऽ हिनका अगर बुझल छिन तऽ हिन कहत ने तऽ यानी ट्रेनिंग लै ला चाहै छ? हँ, तऽ जेना जेना कहथिन तेना तेना अपना सैं के कहितियै तऽ हमरो मतलब सब किछु कहितियै। देखा कनिया, बड़ी लेट भऽ गेला। बियाह के कै साल भऽ गेला? 10-12 साल। 10-12 साल भऽ गेला। 10-12 साल में यदि ओ मरद तोरा नहि किछो कऽ कऽ देलकऽ खाय लए, तऽ आब जे छै ने, आब तक ड्राइवरी जे लोक करै छै तऽ एके बेर 100 स्पीड में गाड़ी चलबै छै नहि ने। हिनका कहऽ के की मतलब? 12 साल चुपा, 12 साल बियाह के भऽ गेलै तऽ हमर घर वाला हमर गुलाम नहि बन सकै छै, आ हिनका 70 साल बियाह के भऽ गेलै तऽ हिन न बुढ़िया के गुलाम बन सकै छथिन की? तऽ हमरा शुरुए से न अपन बड़ाई कुटबा करै छै, कुटबा करै उठा के मुतबा करै छै। नहि एते एते जोर से किया बजै छ? तऽ घिनैले छै तोरा घर, तोरा घर में, तोरा घर वाला में वो स्टेमिना नहीं छै। तोरा में जे घंटी लाल में छै, बुझला ना? पोखर के जात चाही। पूरा गाम हमरा से जरैया जे मौगी के किया बना के खियाबै लगा छियै। तऽ चुल्हिए में तोरा लगा तोरा देबै बना सब। के खियैया तोरा। नहि कहबह तऽ एनाहिते करतै। कहाँ गेला हो? घंटी कहाँ गेल? छियै बाहर निकलू। के छियै काकी? तऽ की बात छै बौआ? अहाँ ई सब जे बुढ़ारी में घी ढारी करै छै, नीक लगै है? कथी नीक लगै है? आब हम सब नहि बक्सब, पंचायत बैठा, बुझलियै? पूरा गौवा समाज के सबके जाइ छै कहि देले। काका गेल की कहाँ? कैलियै? काका कहाँ गेल? केकरा पगड़ी हम नीचा कऽ देलियै? केकरा करखा पूरा गांव घर के पगड़ी नीचा कऽ देलियै, पूरा गांव घर के केरखा चूना लगा देलियै। कथी अपने केकरो जे छै से हम चोरी डकैती केलियै हन कि कोनो कुकरुम केलियै हन जहाँ ओहो से बड़का केलियै? आँय, मौगी भऽ के आ बैठल रहै छियै आ मर्दाबा के कहै छै रोटी बना बना के खाइ ले, खियाबै ले। ओहो, तऽ इएह पंचायत कर लेलियै से हमर बहू, हम ओकर तऽ जेना मन हेतै तेना हमरा खियाबै पियाबै, उठाबै बैठाबै, तऽ अहाँके तऽ केला से नहि ने चले देब। एकरो बहू कहै छलै परेशान हँ। करे हँ। एकरो बहू कहै छलै जे हमरा तू बना के खिया, हम बैठ के अखने खेबै। नकल करे है, कहे घंटी काका बना बना के बहू के खिबे, तुहू खिया। हाँ। अब बताब। अहाँ मरद छी हैया तऽ देख, किया ने खिएबै? हैया एला। एक बात बतवा, तोरा तऽ हम रस्तो में समझेला तो हमरा प्रवचन देला। आँय, हमरा घर में अभी मारि पीट भऽ गेल वएह बात लए, वएह दुआरे एलियन हम सब, बुझला? सुनियौ आब। ई आदत छोड़ा, नहीं तऽ हमार पंचायती बैठवा, बुझला कि नहीं? पंचायती बैसे? हाँ। कथी उखाड़ लेते 500 रे? नहीं। देखा देखा, अगर बोली मुंह सुना। संभाल के बाज है, है। मुंह संभाल के बाज। ककरो कह घर में देली गेलियै, हाथ पकड़ के ककरो तोड़ देबो। घर में ककरो मौगी के बुझला खुआबै ने? लए गेलियै। हम कहलकै जे ई हमर कनिया आँय, हम एकरा दुलार करबै आ ई हमरा दुलार करतै। दुलार करे आँय? कोनो दिक्कत नहीं है। तू दुलार प्यार मुलार भरि जे दिन करो के ना, बाड़ी ओहिसे छोड़ कोनो के मतलब सब नहीं। कोई मतलब नहीं है, लेकिन ये जे रूल है मौगी के खाना बना के खियाबे, ई सब गलत बात है, की बुझला? ई सब धंधा छोड़ा। मतलब हम अपना मौगी के नहीं तऽ तोरा मौगी के जेबो खियाबै हमरा लए। मौगी के तो किया तोरा मौगी के छोट पकड़ के बजारि देबो सीधे बजारि मुँह देबो से बाहर बोला, चल, चल, चल। छोट पकड़ के बजारि देबो हम सीधे देख साहब बोली ई सब धंधा छोड़ा जे के देलिया हन ओना नहि होते चल नहीं नहीं चालू एकटा पूरा बात सुनो। एहिमे नहि, एक दिक्कत एगो एक मिनट के? सुनू कहलहुँ कि अखनी अहाँ छै एक सए दो दोसर सए तेसर चौठा एनाही भरि गाँव गुलमा गुल होइ छै तऽ हमरो बड़ लेकिन आदमी ई कहैए। बात सहिए कहै छै लोक एते जरैया किया ये जरै नहि हमरे ओहिमे गलती छै जे अहाँ खाना बनबै छी हम बैठ कऽ खाइ छी एना नहि होबाक चाही हम हँ, तऽ एहिमे खाना खराबी बनेबै। एहिमे खराबी कथी छै ने पुरुष पात होइ छै बाहर के लेल घर के लेल नहि होइ छै बुझलियै ओहि दिन अहाँ कल पर हमर साड़ी साया ब्लाउज खींचै छलियै तहू लए जे छै से बहुते कूट भेलै तऽ ई सब ठीक केलकै पूरा गाँवके जे पंचायत बैठत तऽ मान मर्यादा सबटा मिट्टीमे मिल जायत सुन तऽ कहियौ की एकरा सबके सामने कहि दै छी बुझलियै घरेमे काबा केबाड़ी ठोकि कऽ हँ आ जे किछु करब से घरेमे करब नहि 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 दबालो के कान होइ छै एना नहि हेतै हम खुदे बना कऽ जेना हेतै एक एक दू दिना अहाँ काज केना बनेबियै बनेबै ने एना नहि हेतै तऽ हम चलि जायब नैहरा नहि तऽ समाज जे एलै हन बात मानि लिअ ओ कथी खुचुर ए, खुचुर फुसुर कर फुसुर कथी करै छ जल्दी कह किछो नहि नहि हम जाइ छै ए चल सबके घरे भऽ घरे गेलै बौआ कहला ने तू सब हँ तऽ चल आइके बाद जे छै से हँ हम किछु नहि करबै ई हमरा जे देतै बना कऽ से खेबै हँ तू सब जे कहबी तहिना करबै हँ आ कोई पूछबो करता तऽ कहे कि हम यार नहि करै छियै हमर हाँ। कनिया खास के पूछता तऽ कहि दियऽ तऽ झगड़ा होइत रहे है अच्छा ठीक छै ठीक चलाओ सुनलियै कहलहुँ कि अहाँ जाउ खेती बाड़ी सब देखू गा हम जेना हेतै तेना हम काचो कोचिल बना कऽ रखै छियै दू दिन चारि